नमस्कार, हम किरण। हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। तऽ आइ के जे वीडियो छै से उम्मीद करै छी अपने सबके बहुत ही पसंद आयत। आ वीडियो नीक लागे तऽ वीडियो के लाइक जरूर कऽ देब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। आइ जे छै से हम बनबऽ जा रहल छी सत्तूके शरबत। अपनो सबके पता अइ जे सत्तू जे छै से पेटके लेल कतेक बढ़िआँ छै, कतेक फायदेमन्द छै। आ ओहो गर्मीके दिनोमे अखन भयंकर गर्मी पड़ि रहल अइ, लू लागऽके ज्यादा चांस छै। तऽ एहि तरहसँ अगर सत्तूके शरबतके अहाँ यूज करै छी तऽ आओर एहि तरहसँ अगर बनाके पियै छी तऽ बहुत हद तक अहाँ लू लागऽसँ बचि जायब। आओर सत्तू जे छै से पेटके लेल तऽ ओनाहियो रामबाण उपाय छै, क्योंकि सत्तू के तासीर जे होइ छै से बहुत ही ठंडा होइ छै। और हम जाहि तरह से बनेलहुँ हन प्याज और पुदीना के पत्ता से, तऽ और ही ई ठंडा छै आ बहुत ही बढ़िया छै। तऽ अहाँके अगर नमक वाला पसंद नहीं है तऽ अहाँ मीठा बना सकै छी। तऽ चलू वीडियो शुरू कयल जाय। तऽ सबसँ पहिले लेलहुँ हन सत्तू, और सत्तू के साथ साथ चाही नमक। तऽ ई जनरल नमक जे घरमे यूज करै छियै, साथमे लेलहुँ काला नमक और नींबू। हम एक गिलास के हिसाब से अपने सबके एहिठाम देखा रहल छी। साथ में हरी मिर्च के छोट छोट काटि कऽ एकदम बारीक काटि लेब। और ई छै पुदीना के पत्ता। साथ में लेलहुँ प्याज। तो प्याज के एकदम नॉर्मल तरीका से काटि कऽ राखि लेलहुँ हन एहिठाम। अगर लहसुन के टेस्ट पसंद है तो अहाँ ओ यूज कऽ सकै छी। तो चलू एकटा लऽ लै छी बर्तन, कनि नमहर बर्तन लेब जे मिलबऽमे आसानी रहए। तऽ एहिठाम जे छै से हम चनाके सत्तूके यूज कऽ रहल छियै। अगर चनाके सत्तूके यूज नहि करबाक अछि तऽ अहाँ जौके सत्तूके एही तरहसँ बना सकै छी, एकदम सेम प्रोसेस रहतै, सिर्फ ओहिमे सत्तू चेंज कऽ देबै। तऽ चलू एहिमे दऽ देलियै 4 चम्मच सत्तू। एक गिलासमे 4 चम्मच सत्तू जे छै से बिल्कुल परफेक्ट एकदम गाढ़ा बनि जाइ छै। हम जे छै से एक गिलासके हिसाबसँ बता रहल छी। तऽ 4 चम्मच सत्तू लेलियै यऽ, तऽ एहिठाम लेबै 1 गिलास पानि, यानी कि हम 1 कप लेलियै एहिठाम पानि। तऽ आब करबै कि हाफ पानि जे छै से एखन देबै आ पहिले बढ़िआँसँ मिक्स कऽ लेबै। एहिसँ की हैत, बिल्कुल ही अहाँके गुठली नहि बनत आ बहुत जल्दी मिल जायत। अगर एक साथ पानि दऽ देबै तऽ मिलबऽमे टाइम लागि जायत। तऽ चलू आब जे छै से बचल पानि जे छै से धऽ दै छियै आ बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। तऽ एखन एहिमे टोटल हम 1 कप पानि देलियै यऽ, यानी कि 1 गिलास। तऽ चलू आर बाँकीके जे सामग्री छै से धऽ दै छियै। तऽ जतेक नमक देबऽके ओहिके हाफ दऽ दियौ काला नमक, हाफ दऽ दियौ जनरल नमक। एहिसँ बहुत ही बढ़िआँ टेस्ट आबै छै। आओर बढ़िआँसँ एक बेर मिक्स कऽ कऽ राखि दै छियै साइडमे आर आगूके तैयारी कऽ लै छी। तऽ एहिठाम लेलियै एकटा कुटना, जे प्याज जे कुटबै जाहिमे, तऽ अहाँ जे नहि अइ तऽ गिलासोमे कुटि सकै छी एकरा। तऽ हम पहिले लऽ लेलहुँ कुटना, आ कुटनामे दऽ देलियै प्याज जे हम एकदम जनरल तरीकासँ काटि कऽ रखने रहियै। साथमे एहिठुना जे छै से कनि मिर्चके सेहो कुटि देबै, एहिसँ मुँहमे नहि एतै नमहर नमहर पीस। अगर लहसुन पसन्द अइ, कच्चा लहसुनके टेस्ट, तऽ एकटा कली लहसुनके दऽ देबै, बहुत ही बढ़िआँ टेस्ट आबै छै आ सेहतके लेल बहुत ही बढ़िआँ छै, कोलेस्ट्रॉलके बहुत बढ़िआँ छै, तऽ जरूर दऽ देबै। साथमे दऽ दै छियै हाफ चम्मच पुदीनाके पत्ता। अगर पुदीनाके पत्तामे फ्लेवर कम अइ तऽ अहाँ 1 चम्मच एहिठुन कऽ देबै। आ बढ़िआँसँ कुटि लिअ, तब तक कुटि लिअ जब तक कि सबकिछु जे छै से रस नहि रिलीज कऽ दै। जेना प्याज भेलै, पुदीना भेलै, खूब बढ़िआँ खुशबू नहि आबि जाय तब तक कुटि लिअ, बारीक एकदम कुटि लिअ। तऽ देखियौ, चूँकि प्याज काटि कऽ रखने रहियै तऽ बहुत ही ईजी तरीकासँ एहिठुना कुटि लेलियै। चलू एक बेर देख लै छियै जे अगर अपने सबके पासमे कुटना नहि यऽ, बैचलर छी, मानि लिअ बहुत बच्चा पी जी मे या हॉस्टलमे रहै छथि, तऽ हुनका लेल सबसँ बढ़िआँ रहत एकटा ग्लास लऽ लिअ आ ग्लासमे दऽ दियौ प्याज, हरी मिर्च, पुदीना दऽ दियौ। आ बेलन तऽ रहिते छै जनरली, सारा बच्चो अगर रहै छथि अकेला तऽ ओहो रखते छथि। आ बढ़िआँसँ कुटि लिअ बेलनसँ, बस एहि तरहसँ कुटि कऽ मिक्स कऽ लिअ। तऽ बहुत ही ईजी छै, कोनो जरूरी नहि छै कुटनासँ ही कुटबै, अहाँ कोनो तरहसँ कुटि कऽ ओहिमे दऽ सकै छियै। एहिसँ बहुत ही बढ़िआँ टेस्ट आबै छै, चूँकि प्याजके जे फ्लेवर छै से बहुत ही ज्यादा बढ़ि जाइ छै। साथमे दऽ दियौ निम्बूके रस। आब अगर ठण्डा पानि अइ तऽ एकदम ठण्डा पानि, चिल्ड पानि एहिमे दऽ दियौ, हाफ कप पानि दऽ दियौ आ बढ़िआँसँ एकदम मिक्स कऽ दियौ। तऽ पियै लए एकदम ठण्डा ई शरबत, जे देशी शरबत सेहो कहल जाइ छै, तऽ बस बनि कऽ तैयार भऽ गेल। एक बेर टेस्ट कऽ कऽ जरूर देखबै, डेली अहाँके मोन हैत पियऽके। तऽ आओर ऊपरसँ कनि धऽ देलियै ई हरा पुदीनाके पत्ता। आब राखि दै छियै साइडमे। आओर फेर एकटा बाउल लऽ लिअ जाहिमे कि मीठावला शरबत बनबऽके, ओहिमे दऽ दियौ 2 चम्मच चीनी, 2सँ ज्यादा नहि देबै, बहुत ही परफेक्ट बनत। आ 2 चम्मच चीनी देलाके बाद पहिले पानि दऽ दियौ। तऽ बस प्रोसेस वएह सेम रहतै। एहिठुन 1 कप पानि धऽ देलियै एहिठुना हम। आ बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छी जब तक कि चीनी पूरी तरहसँ घुलि नहि जाय तब तक एहिठुना मिक्स करऽके, नहि तऽ किछु देर छोड़ि देबै तऽ अहाँ मिक्स करबै तऽ अहाँके बहुत ही जल्दी मिक्स भऽ जायत। तऽ देखियौ, चीनी जे छै से पूरी तरहसँ मिक्स भऽ गेलै, घुलि गेलै। तऽ आब जे छै से एहिमे डालि दै छियै काला नमक। नमक बहुत ही जरूरी छै, जनरल नमक एहिठुन यूज नहि करब, काला नमक एहिठुन दऽ देबै। अगर जनरल नमक देबै तऽ कनि कम देबै आ काला नमक कनि ज्यादा देबै, कनि हाफ चम्मच नहि, ओहिसँ कनि कम देबै। तऽ चलू 1 चम्मच एहिठुन देबै नीम्बूके रस। खट्टा आओर मीठा बनाबऽके छै, एहिसँ बहुत ही बढ़िआँ टेस्ट लागै छै। तऽ बीज नहि डालबै आओर एहिठाम बीज हटा कऽ दऽ देलियै नीम्बू आओर नमक। आब साथमे दऽ दै छियै हाफ कप पानि, यानी कि टोटल हम देलियै 1.5 कप पानि। आ बस वही प्रोसेससँ 4 चम्मच एहिठाम देबै सत्तू। अपने सब देखबै जे एहिठुना जे छै से टोटल हम 1.5 कप पानि देलियै, तहन देलियै सत्तू। तऽ मिलबऽमे कतेक टाइम लगतै देखियौ। एहिठुना देखाइत हैत जे लम्स बनि गेलै, गुठली बनि गेलै ने, ताहिमे टाइम लागि जाइ छै। आओर सबसँ बड़ी बात जे हम चम्मच जे छै से छोट चम्मचसँ 4 चम्मच नहि लेलियै, कनिक नम्हर चम्मच छै एहिठुन, तहन 4 चम्मच लेलियै, जाहिसँ खाना खाइ छियै अपनेसँ ओ चम्मचसँ देलियै। अगर छोट चम्मच छै तऽ 6 चम्मच दऽ देबै आ फेर बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। तऽ लिअ, एहिठुना खट्टा आओर मीठा शरबत सेहो बनि कऽ तैयार भऽ गेल। आओर पहिलेसँ तीखा आओर चटपटा सेहो बना कऽ रखने रही। तऽ लिअ, बनि कऽ तैयार भऽ गेल ई सत्तू के शरबत। सत्तू के शरबत के देसी शरबत सेहो कहल जाइ छै। केहन लागल वीडियो जरूर बतायब। उम्मीद अपने सबके बहुत ही नीक लागल हैत ई वीडियो। अगर नीक लागल हैत वीडियो के लाइक कऽ देब आ चैनल पर नया छी तऽ प्लीज सब्सक्राइब जरूर कऽ लेब। अगर हमरा से पूछब जे अहाँके सबसँ नीक कोन लागैए दुनूमे टेस्ट, तऽ हमरा ई पुदीनाके पत्तावला बहुत ही नीक लागैए, तऽ एक बेर जरूर ट्राई करबै। लेकिन ई खट्टा मीठा जे छै से ओहो अपना आपमे बहुत ही बढ़िआँ छै आओर सेहतके लेल तऽ रामबाण छैहे। तऽ एक बेर जरूर अपने सब ट्राई करबै। उम्मीद अपने सबके बहुत ही नीक लागल हैत। अपने सबसँ रिक्वेस्ट है जे वीडियो अगर नीक लागल है तऽ वीडियो के लाइक जरूर कऽ देब। एतेक मेहनत के एक लाइक तऽ बनै छै ने। तऽ फेर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपी में, तब तक के लिए बाय बाय।